नमस्ते साथी सब, देखियो आई हमरा घर कथी हबो मछली। काल्हो रहे मछली, परसू रहे कोकरा, आई सबके घरे घरे मछली हो। ए एगो या हो, अरे देखा दे मछली आओ गोरा घर है। आइयो को देखियो, ये को घर है, कोटा वाला घर है, कोटा वाला घर में मछली भी आ गया। आ देखियो ई तबेला में मछली है। आई दाजू जा, ये बता कत हो दाजू? हाँ जा। तो नमस्ते साथी सब, अभी साँझ भ गेलै। और देखू हमरा घर है ने की की कार्यक्रम भेल रहल है। और जखन ता जे मछली लैले रहली ने से देखियो हमर माय है ने ताले कहियो के रेडी कर देले है मछली। एमहर हमर खाना बरक रहल है भात। आ ये गोला घर देखियो तला के रेडी भ गेलै मछली, अभी एकनी के तरेबे करियो। आ देखियो एकरा घर की भेलै मछली अभी भेलै कि ना। आ देखियो एकरा घर है ना अभी तराइए रहल हब। आ देखियो ये गोला घर तरा गेल आ मसाला है ना चम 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 चुम चुम कर रहल है, बुझा रहल मसाला। आ ये गोला के घर देखियो अभी तराइए रहल हब, सब घरे तरा रहल हब। आ देखियो पोटा वाला घर देखियो एक है ना मछली हो गेल ओ बाबा। आ भात चढ़ल है। आब जाइ छी केकरो घर से मछली मांगे, आब नाश्ता खाबे मुही जोड़े। देखी जाइ हमर नाश्ता। आब एहिमे मछली कनिका धरबै, आ मछली धऽ के खाय पड़लै। साथी सब अपन नाश्ता के सेट है ने लागि गेल, मछली नून तरुआ आलू चॉप कचरी मिरचाई मुरही ई सब हवा, ई सब नाश्ता के डेकोरेशन हवा। आब एकरा भोजन कल जाए। लियो तो साथी सब नाश्ता स्टार्ट कर दीजिए, साझिया के नाश्ता है क्यों। वाह, मछली फ्राई खाए में बहुत ही टेस्टी लगे। हमारे घर में ना 3 दिन है ना लगातार मछली मछली। शुरू दिन कोकरा, दूसरा दिन पोठिया मछली, आए है ना बड़का मछली। 3 दिन है ना लगातार चल रहा है। तो हम खा रहा छी, अहूँ सब खा लू। Bye bye. नहीं, वीडियो देखी तो आओ, मिलते नेक्स्ट वीडियो में।